छथिन ढोरायपुर से। घोड़ापुर के मुखिया छै घोड़वा। है, अहाँके पानि बुनी में अहाँके नींद नहि होइ है? अरे ई तो दिन बिनायल घुरै छी। अरे नींद केना होतै? चुनाव के समय चलि रहलै हन। चुनाव और जनता के बीच सबके में बीच घूमैत में रहै अब छथिन। अहाँ सबके बीच में तऽ आना जरूरी है ना। अब अहाँ सबके नहीं हाँ, देखबै हाँ। तऽ फिर वोट केना होतै? देखिए तऽ हमरा घर में पानि भरल है कन। आइयो। डाँट फरक पर से हमरा लपरि रहल है कन पानि। से तऽ ठीक हे यौ, छै। एगो बात जानै छियै? मुखिया जी जीततै तभी ने घर इंदिरा आवास दिलेतै। कथी जीततै? वएह देलियै तऽ देलियै तऽ कई साल से कहाँ हमरा घर दऽ देलक? कोई कोई कहाँ दऽ देलक? अच्छा, कोई बात नहीं, एहि बेरा हमरा सबके वोट दे दियौ। एहि बेरा तऽ देबे। एहि बेर एक बेर खाली मौका दऽ दियौ। हाँ, एहि बेर निश्चित सब देबै। पहिला अहाँके एलहुँ सब तऽ अहाँके मनोकामना मिलत। के हम पूरा कऽ देबै। सबसे आहाहाहा। जब वोट मांगे के रहे तऽ सब कहे ले आबे कन, एहि बेर मौका दिया, एहि बेर मौका दिया। मुखिया जी, लेकिन मौका तऽ दै देख छियै रहल छियै कते कहाँ हमरा दे कुछ करे है कन। वृद्धा पेंशन 5 साल से अखन बंद है हमर। जनता के दुख से अखन तक देलक कोइ? देबै। ला ला ला। दियौ दियौ। जा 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 जा, ई अहाँके की कर रहल छै? देखियौ, देखियौ। अहाँके दुख हमरो दुख, बुझलहुँ कि नहि? अहाँके तकलीफ हमरो तकलीफ। तऽ ई की कर रहल छी अहाँ, आँय? देखियौ। अरे ई की अहाँके कर रहल छी? मदद कऽ रहली हन। हमरा कोई लेकिन- सहयोग नहि, हम अपने कऽ लेब सबटा। अहाँ कुछ नहि करबै। आखिर हम सब बरसात में किया घूम रहे? अरे हाँ, मुखिया हाँ। जी जनता के सेवक भेलखिन हन ने, तब ने एते बारिश रोड सब पर बुन्ना। पानी लागि से सबके हम सब काटि के बहा दै छियै की। हाँ। अभी जते दिक्कत है सब कुछ हम देखे। हाँ, अभी हाँ। एते बड़का अखन नाला किया रहे न मुखिया जी उपजतै? अपने पाइप यह से न डायरेक्ट जे चीज घोरबा देलखिन। मुखिया के फर्ज है। हाँ, अखन किया ने उपछा पानि पैर जतबै, ककरो तेल लगा के मालिश करबै। अखन तऽ अहाँके वोट लेके आयल। चुनालाल के पहले चुनालाल गमछा जी। सम्मानित करू। हम छी अहाँके ढोरहाईपुर के ढोरबा हाँ मुखिया। आ हम भेली बुधनी देवी, मंगलसूत्र छाप। आ हमर छाप भेलै टुटलहिया छत्ता छाप, बिना कमानी वाला। हाँ। बुझलियै? आ ई छथुन वार्ड नंबर 13। हमर छाप भेलै घंगरी छाप। घंगरी अरे छाप। हमर मंगलसूत्र छाप या। ए, जा जा जा। बुझलियै? पंचायत समिति। पकड़ू पकड़ू। बिन बिन्नी धेने रहै एकरो सब। ताली मारबै, ताली मारब। ई अहाँके तरफ के, मतलब मुखिया जी के तरफ से अहाँके ई मोटगर चादर सम्मान के रूप में दऽ रहल छी। ठंडा के वास्ते ताली मारो। चुनालाल, पहिल घर यहाँ की यऽ जे हम सब एलियै की? नाश्ता पानी वाला पैकेट सब खत्म भऽ गेल? नहीं मुखिया जी, एकटा पैकेट बचल छै, बचा के रखने हिनका छी। दीही ना चलती। तऽ पहिले कुछ खाना के तो पानी आर हाथ खत्म करबै तभिए ने बैठा के खाना खिलेबै। खड़े।